नमस्कार। आइ बिना इंट्रो देने ब्लॉग के शुरुआत कर रहल छी। जा रहल छी राजनगर। किया जा रहल छी, अहाँ सब ब्लॉग में बनल रहू तऽ देखब। ठीक छै। हैया छथिन माताश्री और हैया देखियौ माताश्री के पीछा में अंश। आबै छी 2 घंटा में घुमि कऽ। अहाँ सब ब्लॉग में बनल रहू तऽ अहाँ सबके देखायब जे हम किया राजनगर जा रहल छी। बाय बाय। बस निकलली है अखने, फोन कट कट। हम राजनगर के लेल और आइ के ब्लॉग बेसी लंबा नहीं बना कऽ बहुत शॉर्ट में बना रहल छी। और आइ राजनगर कनी शॉर्ट टाइम के लेल जा रहल छी, जायब आयब। और बौआ अहाँ सब हमेशा खोजैत रहै छी हमर ब्लॉग में बौआ के, कियाकि ओ भी किछु किछु बाजैत रहैया। आइ बौआ के घर पर छोड़ि देलियै, लेकिन मम्मी लग रहतै, अचानक केओ आबि जाय या हड़बड़ी में गेट खोलऽ पड़ै छै तऽ ओहिसँ मम्मीके दिक्कत होइ छै, ताहि लए आइ हमे दुनू प्राणी जा रहल छी। और जाकऽ बहुत जरूरी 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 और अपन हक के काज छै, ओ जरूर करबाक चाही सब गोटेके, तऽ ओ करऽ लए जा रहल छी। अहाँ सब देखियौ तहन हम बतायब। पहिले बता देब तऽ सस्पेंस खत्म भऽ जायत और ब्लॉग देखऽके रीजन ही खत्म भऽ जायत जे किया ब्लॉग शूट कऽ रहल छी। ओहि दुआरे हम आइ रीजन नहि बतेलहुँ हेँ और इंट्रो भी बहुत लम्बा नहि केलहुँ हेँ। तऽ अहाँ सब देखैत रहबै ब्लॉग तऽ अपने पता चलि जायत। ठीक छै, तऽ आब हमसब जा रहल छी। देखियौ रास्ता हमर के फाँका रहिते छै। ओ अहाँ सबके एहिसँ पहिले हमर जे ब्लॉग छलै जुड़ शीतल वाला, ओहिमे हम देखेने रही। और देखियौ अखनो देखाबै छी, एम्हर के रास्ता एकदम फाँका रहै छै, एकदम हरियालीसँ भरल। तऽ निकलि गेल छी हमसब, पहुँचै छी कनी रास्ताके अहाँ सबके दर्शन कराबैत आ बैक कैमरासँ रास्ता देखा दै छी। ई राजनगर जायवला रास्ता है, जेकि एकदम फाँका फाँका रास्ता छै। देखियौ। और अहाँ सब में से केओ गोटे अगर ई फूल के पेड़ के नाम जानै छियै तऽ कमेंट में हमरा जरूर बतायब। हमरा ई गाछ बहुत नीक लागैया। और अगर एकटा पीला कलर के शायद सेहो होइ छै, तऽ अहाँ सब केओ अगर जानै छियै जे ई गाछ के की नाम छै तऽ हमरा जरूर बतायब जे ई गाछ के की कहै छै। और ई जे रास्ता अइ ओ जे अहाँके मधुबनी से राजनगर वाला रास्ता पड़ैया ओहि रास्ता में छियै। तऽ अहाँ सबके बतेलहुँ जे हम राजनगर जा रहल छी, तऽ ओहि रास्ता में छी। और फेर भेटै छी, अहाँ सबके देखाबै छी आगाँ आगाँ की होइ छै। तऽ प्लानिंग नहि अछि कि किछु बेसी, एखन घर जायके छै, ओकर बाद एकटा जरूरी काज छै कहलहुँ जे करऽ लए जा रहल छी, वएह करब। तऽ अहाँ सब बनल रहू ब्लॉगमे और बनल रहबै तऽ देखबै जे कोन एहन जरूरी काज छै जे जेनाइ अति आवश्यक छै, ताहि दुआरे। और एखन जे छै से मधुबनीके मौसम भी बहुत सुहावना कहि सकै छियै, ऑलमोस्ट भेल अछि। गर्मी कमला एना सुनलियै जेना कनि दिनसँ तऽ हम 15-20 दिनसँ नहि छलहुँ हेँ मधुबनीमे, तऽ गर्मी एतऽवला बहुत बेसी नहि देखलियै ओहि बीचमे, लेकिन सुनै छलियै जे प्रचण्ड गर्मी छै, ताहि हिसाबे एखन राहत भेलै। और कोलकाता सबमे तऽ बारिश भी भेलै और एना उम्मीद कयल जा सकैए जे इम्हरो बारिश जल्दी आबै और एबाक चाही, कियाकि आमके लेल और बाकी जे भी एखन फसल सब छै, तरकारी सब है, ओहि सबके लेल बारिशके आवश्यकता छै। तऽ खैर ओ तऽ मौसमके छै जे केना की हैत, लेकिन मौसम बढ़िआँ देखा रहल है। और अहाँ सब हमर वीडियोमे भी देख रहल छी जे मौसम बढ़िआँ छै, एखन रौद खूब कड़ाकर नहि छै। आ पता नहि वोट लए देबऽवला सबके कनि बढ़िआँ भेलनि हेँ जे ठण्डायल मौसम रहतै तऽ कखनो जाकऽ वोट दऽ दिअ। हालाँकि बेसी तऽ महिला सब जे छै अपन काज धन्धा कऽ कऽ निश्चिन्त भऽ कऽ तकर बादे जाइ छथिन। तऽ ओना तऽ पूरा दिने अथी रहै छै। आइ इलेक्शन भी एतऽ एहि क्षेत्रमे जे छै से भऽ रहल अइ, अहाँके वोटिंग भी भऽ रहल छै, इहो छै एहि तरफके। आओर मधुबनीमे तऽ हमरा लागैए 20 तारीखके शायद इलेक्शन ओतऽ वोट भऽ रहल छै, इलेक्शन भऽ रहल छै, 20 तारीखके छै ओतुका। आओर सब जगहके अलग अलग होइ छै। आइ राजनगर साइडके बहुत गोटेके पोस्ट भी देखलियै ने, आइ इम्हर दिसका जे छै आइए छै। तऽ जते भी गोटे वीडियो देख रहल छी, अहाँ सबके ओतऽ कहिया भऽ रहल अइ मतदान से जरूर अपन कमेंट कऽ कऽ बतायब। हमर वीडियो जहाँ जहाँ से अहाँ सब देख रहल छी अपन जगहके साथमे जे अहाँके जगह पर कहिया मतदान भऽ रहल अइ से। हालाँकि राजनीतिक कोनो अथीके समर्थक हम नहि छी और ओहन हम वीडियो भी नहि बनाबै छी, लेकिन एकटा जागरूक नागरिक होइके नाते मतदान देबाक चाही जे भी अहाँके पसन्द छथि या जे भी अहाँके लागै छथि जे ओ काज करै छथि। तऽ कनिकटा ओहि लेल ओहि मुद्दापर बजबाक चाही। किछु दिन पहिले डेन न्यूजपर भी इंटरव्यू आयल छल हमर सबके टीमके। अहाँ सब नहि देखने हैब तऽ डेन न्यूजपर जाकऽ ओहो जरूर देखी। आओर देखियौ काल्हिवला हमर ब्लॉग देखलहुँ कि नहि? बहुत गोटाके बहुत नीक नीक प्रतिक्रिया आयल है। माछ जे छै से आमवला हम डालने छलहुँ हेँ। आमवला माछ जे छै से माँके मोन छलैए, ओहि लेल हम बनेने छलहुँ हेँ। तऽ नहि देखलहुँ हेँ तऽ जाकऽ एहिसँ पहिलेवला ब्लॉगमे अइ आमवला माछ, ओ ब्लॉग जरूर देखू आओर हमर माछ बनऽके तरीका देखू। भऽ सकैए अहाँ सब अपना हिसाबसँ बनाबैत हैत, शायद हमर बनाबऽके तरीका जेनाकि बहुत लोकके पसन्द एलनि हेँ, हमर यूट्यूब आओर फेसबुकपर अपन प्रतिक्रिया दऽ रहल छथिन, हुनका सबके नीक लगलनि हेँ, तऽ शायद अहाँके भी हेल्पफुल हुअए माछ धोबऽके तरीका या बनबऽके जे तरीका होइ छै। सबके तरीका अपना आपमे बहुत उपयोगी होइ छै, ताहिके लेल तऽ जरूर देखू हमर माछवला ब्लॉग। आओर अहाँ सब सजेस्ट कऽ सकै छी जे नेक्स्ट ब्लॉग हम केहन टाइपके बनाबी या की देखनाइ पसन्द करबै, से अगर अहाँ सब चाही तऽ ओ भी डालू, हम ओहन टाइपके भी ब्लॉग बनाबऽके देखाबऽके कोशिश करब। एना रिक्वेस्ट आयल छलै जे ब्यूटी ब्लॉग गर्मीके लऽ कऽ देखाबऽके लेल हमरा पासमे डी एम मे, तऽ जल्द हम ओहन किछु कनि एखन घुरियाएल छी, घरके शेड्यूल भी कनि घुरियाएल अछि एखन, तऽ ओहि हिसाबसँ नहि जादा ब्लॉगिंग पर टाइम दऽ पाबि रहल छियै। रील्स भी हम अपन ड्राफ्टसँ काज चला रहल छी, शूट नहि कऽ पाबि रहल छी हम एखन तऽ। लेकिन आब हम धीरे धीरे सारा शेड्यूलमे आनऽके कोशिश करै छियै, तऽ हम अहाँ सबके गर्मीके लेल जे छै से टाइमवला या ई सब टाइपके ब्लॉग हम जरूर जल्दसँ जल्द शूट कऽ कऽ अहाँ सबके देखायब आओर ओहिमे भी अलग अलग टाइपके देखायब, से चीज हम लायब जल्द। तऽ अहाँ सब जरूर सजेस्ट करी। आओर हम राजनगर पहुँचे गेल छी, घुमती लग पहुँच गेल छी एखन। ई छै राजनगरके घुमती आओर हमसब एखन राजनगर घुमती लग पहुँचे गेल छी। एतऽ भुट्टा बिकाइए, मौसमके हिसाबे भुट्टा बिका रहल है। आइके राजनगर के जे रास्ता अछि ऑलमोस्ट सुन सपाट बुझा रहल है और ई जे छै मतदान के इफेक्ट बुझा सकैए जे ओहिके लेल एना होइ से। देखियौ बाजार ऑलमोस्ट जखन हम आबै छी तऽ पूरा एकदम भीड़े भीड़ रहैए, लेकिन अखन देखियौ पूरा एकदम साफ सुथरा बुझा रहल है, एकदम भीड़ कम छै रास्ता पर से। 1 मिनट में हम घर पहुंच जायब। ई आबि गेल राजनगर के थाना और ई भऽ गेल मैदान राजनगर वाला। पहिले हम सब जहन राजनगर में रहै छलियै तऽ साँझ के आबै छलियै मैदान में वॉक करऽ लए और हमसब वॉक करै छलियै। और एतऽ से देखियौ हैया छै हमर राजनगर वाला घर, देखियौ एतऽसँ देखाइ छै। आओर ई छै ब्रह्म स्थान। सब गोटे गोर लागि लिअ नवामे, अहाँ सब हमरा ब्रह्म स्थान पर देखैत हैब। आओर हैया हैया और हैया घर पहुँच गेलहुँ। दुनू गाड़ी एतऽ लगा देलखिन हेँ, पहिले एकटा लागले छलैए और हमसब तुरन्ते बैस कऽ आब जे छै से जायब तुरन्ते। माँ सब तैयारे छथिन, हमसब जा रहल छी, आब निकलि रहल छी एकदम अचानकसँ फटाफट जे काज लागल छी करऽ लए। आओर देख लिअ पहुँच गेल छी वोट देबऽ लए जे नहि बतेने छलहुँ हेँ। आओर आइ जे छै राजनगरमे इलेक्शन छलैए, हालाँकि ओतऽ कैमरासँ मना छलैए, लेकिन तैयो हम जे राजनगरके जतऽ इलेक्शन भऽ रहल छै ओतऽ हल्का सा लऽ लेलहुँ। पते इन्फ्लुएंसरके काजे छै ई सब खुरापाती केनाइ। आओर दऽ कऽ हमसब घर पहुँच गेल छी, आब एतऽ घर पहुँच गेलहुँ हेँ आओर एखन कनि राज कैम्पस जा रहल छी, हमरा चाय पीबऽके काली मंदिर कनि गोर लगलहुँ। ओकर बाद हम मौसम देखियौ केहन एकदम पूरा कारी केने छलै, लागै छलै पानि हेतै हेतै आओर एना लागल नहि छलै जे निकलैत निकलैतमे पानि हुअ लगतै। आओर हमरा चाय पीबऽके इच्छा छलै, एतऽके चाय बहुत नीक छै, तऽ हम हिनका कहलियनि जे चलू चाय पीबै चलै छी। तऽ फेर ई माँओ छलखिन हेँ, तऽ माँओ कहलखिन चलू सब गोटे चलै छी। माँओ तऽ ठाढ़े छलखिन, हमसब निकलैत रही तखन हमरा चाय पीबऽके इच्छा भेल रहए। तऽ अहाँ सबके ई बता दी जे हम बहुत बड़का चाय प्रेमी छी। आओर ई राजनगरसँ होइत दुर्गा मंदिर सबके पीछा छोड़ैत एतऽ आबि कऽ चाय पंडामे चाय पीलहुँ। आओर जहने एतऽसँ ई घुमिके देखू स्टार्ट भऽ गेल मौसम छलै, जतबे तकर बाद सुहाना हमसब जे छलै छोड़ि देलियै दिनमे माँ सबके घर, तेनाही तऽ हुअ लागल फटाफट एखन निकलि गेलहुँ घरसँ। बरखा निकलैत निकलैत शुरू तऽ भऽ गेल। देखू केहन पानि पड़ि रहल मूसलाधार है, एकदम कारी कऽ कऽ देखाइए पानि किछो? हुअ लागल। देखाइ तऽ आओर नहिए हमरा है। बारिशमे गाड़ी लऽ कऽ एना खूब सुनसानमे कनि बढ़िआँसँ जायमे डरो झमझमा लागैत गेल। रहैए, बिजली तिजली आओर कनिका कनिका खसैत आब रहै जा छै, रहल आइ छी सुनै छै वापस तऽ घर। कनि काल तैयो रुकलहुँ घर बारिशके पर, आनन्द लैत कनि काली फटाफट मैयाके ओतऽसँ दर्शन कऽ एलहुँ। अहाँसभ नाश्ता ब्लॉगमे एन्जॉय एखन कर, पहिले मोबाइलोके देखलहुँ हेँ। बैटरी लो भऽ गेल इएह छलै तऽ सब कनि करैत देर आब शूट वापस कऽ जा कऽ रहल छी। रास्तामे आओर बढ़िआँसँ राजनगरके झमझमा नाश्ता कऽ तऽ अहाँसभ बारिश भऽ देखने रहल छियै, अइ तऽ हम एकदम सोचलहुँ चलू कनि देखा कऽ आओर मोबाइल चार्ज कऽ लै छी। सीट कऽ बेल्ट कऽ फेर आवाज होइ हमसभ रहल जे अइ। छै से आब मधुबनी वापस जा रहल छी, जतऽ कि अंश कहै छलथि हे मम्माके खोलले नहि आयब, मौसम तऽ बहुत हमसभ ओतऽसँ बेसी किछो खराब पैक भऽ करेबै, चुकल ओ यए। अहाँ सभके देखऽ लए माहौल तऽ भेटत। आओर दिनेसँ देखियौ बनै छलै बारिशमे तखन हम जे कहने छै रही, ट्रैवल आओर एखन करऽके एकटा देखियौ अपन एकदम मजा होइ छै, जहन मूसलाधार अहाँके पानि रूट अगर शुरू पता भऽ रहै गेल अइ। तऽ ओहि हमसभ रास्ताके कालिए अन्दाजा आदमीके स्थानमे चप्पा रही ओतऽ, चप्पाके रहै छै, तखने जे छै तऽ से ओ नीक पानि लागैत रहै अपन छै। रूप पकड़ि आओर लेने ई छलै, मतलब हमसभ तूफान राजनगरसँ जेना एकदम निकलै खूब छलहुँ हेँ, उठल गाड़ी छलै बहुत गाड़ी आस्ते आस्ते एकदम चलै छलैए, मौसम एकदम ठण्डा भऽ लागै गेल छलै छलै पानि बाहर, हैत तऽ जल्दी जल्दी पूरा विदा भऽ गेल छी। काला बादल एकदम भयङ्कर। आओर आइ मौसमके पहिल बारिश भी छलै, तऽ बहुत नीक लगै छै जहन पहिल बारिशके अहाँ शान्तिसँ बैसि कऽ एन्जॉय करू, तऽ देखऽमे ओकर एकटा अपन अलग आनन्द होइ छै। आओर पहिल बारिश संजोगसँ नीक रहल, बौआ तऽ घरपर छलै आओर हम दुनू गोटे वोट देबऽ लए गेलहुँ, तऽ आइ मतदानके सङ्गे बारिश भी एन्जॉय केलहुँ, चाइयो पी लेलहुँ बाहर। राजनगरके चाय भण्डारके जे मसाला चाय रहैए 20 रुपैआके, बहुत ही टेस्टी चाय रहै छै। तऽ एना हमसभ एतऽ जे छै मधुबनी इन करैत करैतमे जहन हमसभ मधुबनी घुसैवला छलहुँ हेँ कि ताबे तकमे बारिश बन्दो भऽ गेल छलै एकदमसँ। आओर हमसभ देखियौ केहन मौसम एतेक सुन्दर लागि रहल छै, केहन भऽ गेल छलैए पूरा मौसम। देखैत देखैत हमसभ जे छै से आब पहुँच गेलहुँ आओर हमसभ मधुबनी जस्ट घुसैवला छी छलियै आ मौसम एकदम एहन भऽ गेल छलै, देखऽमे तऽ एतेक नीक लागै छलै, रास्ता परमे एतेक मजा आबै छलै। एहि रास्ता परमे मोन होइ छलै ठाढ़ भऽ कऽ ओतऽ वीडियो बनाबी, लेकिन जल्दी जल्दी घर आबऽके छलै कियाकि माँ बौआ सब घरपर इन्तजार करै चलत तऽ। आओर जे छै वापसमे हमसब मधुबनी पहुँच कऽ जल्दी जल्दी मित्रोके जे स्टोर शंकर चौक पर ओतऽसँ चाउमिन पैक करेलहुँ, 1 प्लेट वेज 2 प्लेट नॉन वेज। आओर अहाँ सबके नीक लागल है video like comment share subscribe जरूर करब। जय मिथिला, बाय।